कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक में एकटा बात अहाँ सबके कहब हम, मानू अहाँ सब कोनो नीक काम के लिए उ काम अहाँ सबके बुझायत जे ई काम एहि कारण से ठीक नहि भेलै या कोइ नजर लगा देलक, तेना अनुभव होइत रहत नया ठाउँमे। ताहि दुआरे अपना सबके बहुत मन खुलदुल होइत रहै कि केला मानू अहाँ कोनो कंपनीए खोललियै, आमदनी नहि भऽ रहल है, तऽ अपना सबके भीतरे भीतर एगो चीजके शंका लगैत रहै कि कोइ नहि धामी टोना कऽ देलकै या किछु भऽ गेलै, केला नहि ठाउँ निमन भऽ गेलै, केला नहि ठाउँ प्रगति भऽ रहल है, हमसब सर्च करैत रहै छियै। आ बेसी गाँव घरमे कहै छियै धामी झाँखरी कहलक कि हमरा एहि ठाउँमे एलियै तऽ प्रगति केला नहि हो रहलै। नहि घरवास घर जे साइत रहै छै, ओहि घरवास लेलाके बादमे प्रगति नहि होइत रहै तऽ घरारीके चेक तऽ करबै छै। एहने सब की सब होइ है से सब देखियौ ने एहि झलकमे। यही सुतल है ये ये अकेला सुतल छियै। आँय आँय बजबो नहि करे गिदिया ये माय के, हमरा अपने ओंगिस रहे जेना। ये बाहर में आबि गेला सुतल छियै। देखी फेर नहि बजले। ये बाहर में कैला सुतल छियै? हमरा भीतर में नींदे न होइया, जौं आँखि मुनि छी तऽ केना रहै छै। गेना चुटी उटी कटी बुझाय के my, के my दर चुटी काटि लेलकै बाबू के दया के दया। ये बाहर में सुतै छी, भीतर सुतल तऽ नहि, दुनिया के चुटी सोहरी है एना ये सोहरी है। हाँ, भीतर में नींद न होइया। भीतर में नींद न होइया बा के दया के दया। जहिया से ई लबका घर बनेलियै तहिया से हमरो कहाँ कहियो नींद भेला। हम रंग बिरंग के सपना देखै छी, अहूँ से तऽ आँखि बुझाइ जेना। कथी कहली ये सपना? गे उहे सपना तऽ हमरा तबाह कैले हबे। भरि राति हमरा घर में नींद न होइया, तही दुआरे ये सुते चलि आयल रहली। ये हमहूँ कहाँ सुतल छी, हमरा तऽ ओते सपना देखै छी रंग बिरंग के, बुझाइ जेना हनुमान जी कतौ चलि अयलै, ओतने टा मुँह कान मेरा लग गेल। हे गे, जौं राति में जाइ छियौ सुते, आँखि मुनि छियौ तऽ हमरा बालू वाला ट्रैक्टर लेके खेघारित रहै छै, कहै छै जे तोरा पर 350 रुपया बाकी हो से कहिया देबा, न तऽ बालू से बालू झाँपि देबो। गे माय गे। फेनु आँखि खुलि जाइए, फेनु जे सुते ला करै छी तऽ गिट्टी वाला बाघ लऽ के खेघारित रहैए आ हम भगैत रहै छी आ गिट्टी वाला हमरा खेघारित रहैए। खेघारित के कहै छी हो तू रुकबा कि हम अपन बाघ के छोड़ि दियौ? हम कहै छी यौ मालिक यौ, बाघ के नहि छोड़ू, हम अहाँके एक खुंटा गिट्टी गनि गनि के जते ढौआ होत से हम सब दऽ देब। गे दैया, आइए एना कैला होइ है? तोरा कहियो जे घर न बना तऽ तू ने बोले नया घर बनबी, नया घर में जौं आँखि मुनि छी। एक दिन की भेलै जे भोरे भोरे बेलू पेशाब कऽ के अयली आ जे सुते फेनु गेलियै तऽ बाबू हमरा चपले चपले मारिए, हमरा चपले चपले मारित रहल हमरा बाबू। ये ना कैला होइ है? हे गे हे गे, घर में हम न सुतबू, हम बहरे सुतबू गे। गे जहिया घर में सुती छी आ आँखि मुनि छी तऽ कही न उ बालू वाला सब ढौआ मंगैत रहैया, उ गिट्टी वाला सब बाघ लऽ के खेघारित रहैया, लोहा वाला के जे बोलू भोंकि दे, बोलू आँखि निकालि दियौ। रोड वाला केला अहाँके रोड भोंकत आ बालू वाला केला झापत अहाँके? केकरो धारे छियै अपना सबसे? हमरा बुझाइए नजर गुजर लागि गेल है, भूत प्रेत है कि कथी है, क्या ने गेलियै की? हे बाबू के पूछो तो नींद होय कि नींद होय है? हाँ गे, ई बात सही कहले। जब अपना दुनू जे सपना देखित होबे तऽ बाबुओ सपना देखित होते। हाँ। हो बाव। हाँ। अब कते ईंटा ढोइ छ तो? एगो कहलियो हाँ, राति में जे सुते जाइ छहो आ सुती छहो तऽ सपना उपना देखी छहो कोनो? नींद अबी हो नीक जकाँ तोरा की केना? नींद नींद तऽ हमरा एकदम अबैया। पहिने की होइ छलै तऽ ओ अथीवला घर बिना झाड़वला छलै तऽ कनि गर्मी लागि कऽ बीचमे नींद टूटि जाइ छै। अखनो तऽ नींद जे अबैया, आ आ हमरा बुझाइया स्वर्ग भऽ गेल। तऽ हे हो बाबू, साँचो के कहाँ न हो तऽ आँखि मुनि एकदम साँचो के नींद अबी हो। अरे झूठ हम कैला बजबो, हमरा नींद अबैया तऽ नींद अबै, हमरा एकदम चैन से नींद हो, हम सुतुल दिया अकेला झूठ बाजब से बात। कहीं को कोनो साइड से खोज खाच हमरा ठीक है, बुझलिए, हमरा नींद अबैया, हमरा ठीक हो। ये यहाँ बाप के नींद किया नहीं होते? अहाँ बाप के नींद तो होबे करते ने, खाली नींद नहीं होता अहाँ हमरा। हमरा भी सुते त ओइ में हमरा हमरा कोनो गलती है? हैं? की भेलै से? हमरा बाते नहि बुझाय, हम सुताए नींद नहीं होते त कथी होते ओकरा? सुताए त सुताए। आधो घंटा त आधो घंटा ला चुप रह न कम से कम। बेसी वाला सफाई नहीं देथिन, हम नहीं पूछिए केरकल धनी से। जे मुंह में पिलुआ पड़ गेल हो, हैं? पिलुआ पकड़ पड़ गेल है। एकटा बात हम नहि बुझलियो, हमरा नींद होइया नहि होइया तऽ हमर केल देल केना भऽ गेल? सुताए तऽ सुताइए, सुतनाइ वाला मे देखियौ देखियौ, हम कहै छलियै कल धलेबो करतै, नींद होतै केकरा? अहाँ हमरा के? हमरा सुता जाय तऽ एहिमे कोन गड़बड़ है? तऽ तूहू ओते कैला सुति रहै छहो? तर लड़की कोन बात भऽ गेल? हमरा सुताए तऽ सुताइए। हम कथू नहीं जानै छी, धाम के बोला के लाओ दूध के पानी के पानी होते है ना। हम बात नहीं बुझलियो, हमरा सुता गेलै तऽ हम कह देलियै, हमरा उठा, हमरा सुताइ गेलै तऽ इहो हमे लीला पीला केना भऽ गेलै? कहिए से नहीं होते लीला पीला। ना ना ए जो धामी के लेने आ, देखै छी के घर में नजर लगा देलकै। हम के ओते हम नहीं जानै छी, हम दुनू प्राणी भरि रात जागू आ उ बुढ़बा सुतत कहाँ न, फोप काट काट के। हम ओते नहीं जानै छी, बोला के लाओ धामी के। जो धामी के बजा के लेने आ, जे कहतो धामी तऽ मान। आ गे दूध के दूध आ पानी के पानी अगर न भेलु तब तब कथी करबे हम? नहि, पानि फेर देतै। नहीं बुढ़बे, दूध के पानी पानी नहीं होता है। ये दूध त दूधे होइ छै, पानी त पानी होइ छै। हम जाइ छियौ, हम बजबे ले। तू सब हल्ला न कर, हम जाइ छियौ। तू सब चुप बाउ हो, तू कथू न बजिया, तू चुपे तानी रह, हम अबै छी आधा घंटा में। तू चल। जय श्री कृष्ण। छोड़ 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 दे, छोड़ छोड़ दे, दिया बताए, दिया बताए, छोड़ दे। कुछ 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 नहीं तो हम हम से मारबो, हम से मारबो, सुन लो सुन लो, दिया बता, दिया बता, दिया बता तक। जो जय जय भय तो बुझल सब हम एनी मार समार देख लेलिए पूरा। जय जय तू शुक्र दिना बैठ बैठ, शुक्र दिना तू निमन जगह बैठ। शुक्र दिना तू नहा सुना के भोरे पूर्व में एको बेर तकिया बारी दऽ के निकलिया, सीधे पश्चिम होइत दीवार थान लग गोर लगिया, दूटा सवारी दीवार थान लग आ एकटा हमरा चौपारि पर अबिया, चौपारि पर जे हेतै मार समार कऽ तो निकालि देबौ, कोई समस्या नहीं हेतौ, कुछ नहीं हेतौ, बुझले? तोरा काल्हि से सब आराम। तो निकल निकल तू, चल जा, जो जो निकल निकल तू, निकल तू, निकल तू, बैठ। हाँ, सत सत गुरुदेव सत जय। हो काका हो, हमरा तऽ बड़ समस्या भऽ गेल हो। कथी भऽ गेल? ओ बेर जे घर जे अथी केलियै कोनो प्लास्टर उस्तर उलस्तर बिगड़ गेल घर के ना? ना ना, ओ घरे के कारण से बड़का समस्या आई घर में। कथी भऽ गेल घर? तऽ घर तऽ हम ओहि बेर ओहि छोड़ा कहने रहे फौगनी के कि जेना जेना कहे तेना तेना घर ठोकि दही। कतहु घरमे तऽ हमरा नहि बुझाय कतहु समस्या होबक चाही। हम तऽ ठेकेदार के निमन जगह ठेकेदारी देने ओकरा रही। अरे प्लास्टर के न है आ न ईंटा के समस्या है। कहलिए जे हमरा दुनू प्राणी के भरि राति नींद नहीं होइए हो, जौं आँखि मुनै छी तऽ बिलाइ मुस सब कूदे लगी है। हमरा बुझाइए जे कोनो भूत प्रेत के न अथी साया के खेल है। ओ हम जे जहिया तोहर जे घर बनबै लए दूरा पर लाद देलियै, हमरा शंका तहिये मारैत रहै बुझल। और तू तऽ ताहि बेर बुझाइए विदेश रहा कि घर ही रहा। तोहर कनियाके जे पुछलियै तऽ ओहिके बारेमे हम कोनो जानकारी नहि लेलियै। आ कहलियै कनिया धनिया है, भूत प्रेत के बारेमे कहबै डरा जेतै, मगर शंका हमरा वही दिना मारने रहा। शंखा कथी के? एकटा बात कह, ओ पहिले जे रहे से रहे, मगर घर बनला के बादो में ओ एकटा जे कम से कम सूपो में रंग के जे गाड़ी में धोइ द करखा छून। कहलियै काका जे हमरा उ बात सब मालूम कहाँ भेल हो न, तऽ एगो सूपा के रंग के आ चूना लगा के हम टांग देले रहिती कि हमरा उ बात जानकारी न भेलो काका। मानो तोरा उ बात नहीं फुरेल सूपा तुपा के, तो हमरा कहित हमरा मुंह पर तू एके रत्ती चूना जे धऽ दैत आ कोनो कोनटा पर जे ठाढ़ कऽ दैत, तऽ केकरा बाप के नजर के ताकत है जे तोरा घर पर लगा दैत? आ उल्टे ओकर नजर डैमेज भऽ जेतै। हैं, जनकपुर के तू आँखा अस्पताल में देखने हेबह, और टालम टाल भी रहे, ओहिमे से आधा आदमी के आँखि तऽ है जो हमर मुंह खराब कऽ देलकै। कहलियै काका जे अपने तऽ सब चीज जानै छी, हमरा घरे जा कऽ आइ समस्याके समाधान कऽ दिअ जे हम दुनू प्राणी चैन से सूती। हाँ काका, एगो बात कहियो हो, जहिया से घर बनेलियै तहिया से हम दुनू प्राणी एको झप्पी न सुतलियै हे। एहि समस्याके कोनो समाधान हबे अपने ल काका? हमरा एहि समस्या से समाधान कऽ दिअ। देखी बौआ, अरे कोन गाम के रास्ता नहीं है आ कोन प्रश्न के जवाब नहीं। जो समस्या तोरा माथा पर जे पड़लो है तो समस्या के समाधान नहीं, तो वाला बात नहीं। तो हम एक बेर जेबा नजर जे घुमेबो तो केकर नजर कोन दिशा से पड़ल है सोरा तू के तू तोरा हम कहि देबो। बाबा काका की हम चला न केंगा देख दहो न तू। समय पर तोरा, समय पर तोरा सबके बुझेबे नहीं करे हो। हो काका, कुछो सुझेबे नहीं करे हो। हमर घर वाले के कहा नचा नचा के उठा उठा पटकित रही है। उठा के छत तोड़ के निकाल दे तो बाहर के। चला देख दो हो उठा के पटक दो से वाला बात नहीं। हो काका आवा देख चो घर केते सुंदर लगी है देखे में। आवा ना, आवा आवा काका हो गे केने छे? हां गे कुर्सी दही त काका दे दे कुर्सी, एक लोटा पानी दही काका के दे दे दे। लाई ली लाई ली न कुर्सी ला काका बैठ दे दे न बैठ। कुर्ता के हम नापे नहीं दौड़ दे। चल सतनाम सतनाम। सतनाम नमन सतनाम जय हो। हाँ देखियो आब तो देखियो अगर मार समार सब जनै छी हम अपना हिसाब से अहाँके लगभग लगभग की केना केकरा कैला हम सब पकड़ि लेली, सब बात हम बुझि गेली। मगर आब अहाँ अपने मुँह से बताओ कि अहाँके शंका केकरा पर जाइए? हमरा केकरो पर शंका नहीं जाइए। हमरा ई बुढ़वा बाहेक केकरो पर शंका जेबे नहीं करी हेब। कहलिए जे शंखा मात्रे जाइ छै, शंखा ने गारंटी हुए बुढ़वा के नहीं है, बुझलिए? नहीं तन अपना दू रुपया के भरि रात जगले रहे छी आ उ बुढ़वा केना सुतरी भरि रात में? केना सुती बुढ़वा भरि रात? शंखा नहीं हमरा उहे बुढ़ा लग नहीं है। देखियो की केना तौर ऊपर है से दूध के दूध आ पानि के पानि निकलि जेतै, छाली के दम आबऽ नहि देबै, बुझलियै? हैं वहाँ कहै छियै कोइ ले को एनी ओनी हबरा वाला बात नहीं। बुढ़वा केने है नहीं केने है, है कि नहीं है, की केना है, हम एक एक अहाँके बूंद बूंद निकालि कऽ दऽ देब। मात्र अहाँ आओरके तरफ से पूरा फुल हमरा परमिशन भेटैके चाही कि काल्हि भने कुछो तौर ऊपर जे होय कनि हानि नोकसानी तऽ हमरा पर कोनो दोख नहि लागके चाही। क्लियर बात? अहाँके पूरा छूट हब। देखियौ, जब अहाँके बुढ़बे पर शंका है तऽ हमर काम तऽ आब शुरू करऽ पड़तै। एना करू, अहाँ पूरे परिवारके आदमी एक बेर अहाँ सब एक एक ठाम जमा हो, की केना है एक बेर हम एनी ताले देखै छियै। एक बेर ताले अहाँ सब जमा हो एक ठाम। होते होते हम बोलै छी, जान बाबू बोला के लेबो ने, कहै छै मुँह तकै छी। जाइ छी तऽ कैला ओते चिचियाइ छी? जाइ छी कहाँ दुना। अबै छी काका बाबूके बता के। की कहू, हम तऽ परेशान भऽ गेल छी। भरि राति सुतऽ नहि देब, उठा उठा पटकी हब आ कहै छी तऽ ई मर्दा विश्वास नहि करी है के बाबू नहि कहीं दोसरा कहीं नहीं है। ओ बाउ, कहलियो ह जे काका न धामी वाला जे आयल है घरे, कहै छै जे सब परिवार बोलू एके ठामन बैठू। ये कोन ई चक्कर वाला? हम जन बैठ के न तोरा सबके बड धामी भूत होइत बैठ के न। हो मेन तोरे बात लाब ओ हमर घर वाली मार करी है धामी, कहल कि जे बाबू के बजाबे ही पड़तो बोलू। कहू तऽ हमरा नींद होइए तऽ ओकरा कथी भऽ गेलै से पहिने कहू। नींद होइए तऽ हम कथी नहि सुतू, सुताइए हमरा बात करै छ। हो बाबा, आ न जैबू तऽ हमरा कनिया के दुख घर में अथी चल हो न कहीं। रे, एकटा बात हमरा तू कहत, तोरा हम जन्म देलियौ तऽ तोरा आब नजर नहि लगलै, तोरा बड़का केलियौ तऽ नजर नहि लगलियौ, आ घर बनौलियौ तोरा कनिया तोरा हम नजर लगा देलौ? तऽ हम एको बेर ई बात कहलियौ जे तू नजर लगा देला? साला, सुतै छी तब कोई शंका लगे नजर लागि जाए धामी। चला न, ओ काका कहै छै जे बाबू के बजाबही पड़तौ बोलू, तभी ते दूध के दूध आ पानी के पानी छुटियतो तोरा। कोन कोन शंका ऐसे देखी, शंका देखी, हमरा तक कुछ नहीं फुरायो, बेकार। हे, कहल के जे दूध के दूध आ पानी के पानी छुटिया छुटिया ले न जो न साला। आ कहाँ दुनू में से छालियो कहल की जे निकालि लेबे। दुनिया हम सब घूमै छी ने, दुनिया हम घूमै छी। यौ, हम केना कह देलियै से पहिने कहू तऽ। हो ना बात करै छी। तू ही बैठा। बैठू बैठू, एना कर, जाउ तो चाउर नेने आउ। नहि नहि। अरबा नेने आउ, अरबा अरबा चाउर। हमरा एकटा बात कहू तऽ, हमरा सुताइ है तऽ सुताइ है तऽ नजर कतऽ चले? से बात अहाँ नहि बुझबै, बुझलियै? लिअ चाउर। बात सब अहाँ नहि बुझबै, ई सब हम बुझै छी, बुझलियै? तू खुद पानी के पानी एखन भऽ जेतै के कइने आ नहि कइने। ये कुर्सी टूट। अरे ना, नहीं। चल ये ये कुर्सी टूटते ये। देखियौ, ई परिवार के जते सदस्य छी, ई चाउर सब गोरा बराबर के लिअ। बराबर के ले। बराबर के ई चाउर लऽ कऽ, बुझलियै? हाँ। आ सब गोरा के ई चाउर खाय के। खाय के। जब ई चाउर सब गोरा मुंह में जे धरबै तब जेकरा मुंह में ई चाउर मानू आटा बनि गेल, ओकरा तऽ कोनो टेंशन नहि। तकरा फ्री छी ओ। हाँ, उ नहि केने। उ नहि केने। आ मानू जेकरा मुंह में ई चाउर खुदिए बनि कऽ रहि गेल तऽ ओकरा हमरा कुछो कहै के ए नहि। बाबा, हमरा तऽ दाँत तऽ लगबौ नहि छी तऽ हमरा तऽ खुद हेबे करतै ने। से बात नहीं है, ई दूसरे चाउर है, कुटान पिसान वाला चाउर नहीं रे, you चाउर है जो ऊपर से साक्षात तीन टंगा देवी पठौलकै यऽ, बुझलियै? देखलियै? हैं? देखली कि नहि देखली बापके? हो काका हो। तू सब चौरी में 6 मास नहीं बोएबा ताबे तकली एहि घर में कल्याण नहीं हेतऽ। सत के कान काटे, पाप के मुंह कटा, सत के नंगड़ी छटा, पाप के टांग उठ जा। सब दिन सत बोया, पाप बाप बाप डिरिया। हाँ काका हो। जाबे तक सत नहीं हंसता ताबे तक पाप कंत। जेने नंगड़ी नरिया के नीचा रहले तेने तोरा सबके माथा ऊपर कर पड़त। चौरी में 6 महीना रह के दुनू प्राणी के नरिया जगह भूख पड़त। ताबे तकली मात्रे एहि घर में वही नंगा बाबा के नंगापन नहीं हटत। तोरा सबके कोनो गोसाई शुद्ध नहीं है, सब गोसाई घर छोड़ देने है। आब तोरा सबके पालो आयल है, 6 महीना तक घर छोड़ पड़त। जेने नरिया डिरियाल है तेने तोरा या देवता डिरियत, आ तोरा सबके नरिया के सट्टा में चौरी में डिरिया पड़त। ताहि दुआरे हमरा सपना भेल नेंगरी अबै छलैया। फू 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 का हमरा दुनू प्राणी के दया के कथी होते नहीं होते, कोनो उपाय नहीं है। हो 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 अतबे बात नहीं है। तू सब तोरा 6 महीना मात्रे चौरी में नहीं, बुढ़वा के तोरा 6 महीना तक जाबे तक तू सब चौरी में नरिया जका भुकबी ताबे तक बुढ़वा के गेट पर बैठ कर हनुमान चालीसा पढ़ पड़तू। अगर बुढ़वा हनुमान चालीसा में कुर्ती मिस्टेक कलको तो सब यज्ञ गड़बड़ा जतू, सब हमर मंत्र गड़बड़ा जतू, आ तू सब जेहने के तेहने बोआइत रहे। हे बुढ़वा के, बुढ़वा के सुना, बुढ़वा के हनुमान चालीसा सुना, हनुमान चालीसा पढ़ा, हु हु सब कर्म कर पड़तू। हो काका हो, हो काका हो। हे हम सब चौरी में कहिया तक नरिया जका भूकित रहब। हो काका हो, कोनो दोसर उपाय हो त लगा दा। हो काका हो। दोसर कोनो उपाय नहीं हो, दोसर कोनो उपाय नहीं हो। मूरी तोर टांग ऊपर भ जेतू। 6 महीना नरिया जका तोरा भूखी पड़तौ। दोसर कोनो उपाय नहीं हो। होनी अनहोनी भ जेतौ, जेहने एकटा बो हो पूरा लैट के आधा भ जेतौ। ये छोड़ू चलू, 6 महीना तक नरिया जका भूखे पड़ते की भगले भूख ले गे काका कहै छै माथा नीचा आ टांग ऊपर करके नरिया जका भूखे पड़तौ। हमरा बुते न होतौ। चलू ना, अनहोनी से अनहोनी से बनाब। चलू 6 महीना भूख ले की भ गेलै। बाऊ चलू गे बाऊ के 6 महीना तो भूख के निकल जाओ, घर खाली कर रही, घर खाली कर जो, हाथ गोड़ समेट के घर खाली कर। हु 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 how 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 हु। देखियो भूत आ प्रेत वाला बात। हम कहे भगवान के कृपा से जहिया तक लोग सब भूत प्रेत के चक्कर में बौआए बौआइत रहू। बरसात शुरू होए वाला छलै, लागल अखाड़ में हमर घर चुए वाला छाल ग हैं, आ कम से कम भरि बरसात 6 महीना तक ली हम यही घर में तो रहब हैं। आ देखियो 6 महीना तक हम अपना घर में दुख करती। आ एकटा फेरी लगौलियै है, भरि बरसात सब नरिया जका है चौरी में भुगते, हम भरि मन जे से लवका घर में। हो बाप कत्ता चल रहा है। कहली हो बाप तोरा से बेसी वही नरिया के गलती है। आय काका कहल कि जे 6 महीना वही चौरी में जाके आ नरिया जका भूकेला, आ तू गेट पर हनुमान चालीसा पढ़िया, कहीं मिस्टेक न हो 6 महीना। न त हम जाइ छियो चौरी में 6 महीना हमरा हनुमान चालीसा। हाँ गोर लगे छियो। साला ई कोन चल गया, चीज भ गेलै? 6 महीना नरिया जका चौरी में 6 महीना हनुमान चालीसा कहीं न गड़बड़ाय राखे के चाही। काका कहल कि जे सर्व सर्वनाश भ जेतौ। ई कोन बात भ गेलै? हम नहि बुझै छियै। छोरा 6 महीना नरिया जका भुगते हम हनुमान चालीसा पढ़बै। या कोन तो जमाना में कोन भूत प्रेत माने हो दादा रे चले गेलो। एकरा से की मौगी भेलै, मौगी कान से सब। झलक के बाद फेर कार अपने सबके स्वागत है। हमरा ई देखै छलै तऽ हँसी लगै छल, अहूँ सबके हँसी लगैत हैत। आब कहियो नरिया छलै पैसि गेल, तऽ ओकरा सबके बुझले जे घरमे हमरा सबके आब चोरीमे केला कि नढ़िया घरमे चलि गेल तऽ नढ़िया कहिया रहै तऽ 6 महीना तक ओकरा नढ़िया जकाँ बाजऽ पड़तै बाहर। आ जे कहलकै धामी से घरमे रहतै। पहिने अपना ससुरके आरोप लगौलकै तोरा अहाँके नौ अङ्गही केला लबैया। अहाँके एकटा बात एकदम सत्य बात कहै छी, ककरो अहाँ शंका लगैत रहत आ किछो करत तऽ बुझाइत रहै जेना हमरे कहैत रहै ने ई बात देखैत हेबै गाँव घरमे, से बात कहऽ चाही बस। से नहि छलै, ओकर ससुर कहलकै चाउर दिया नहि तऽ कहै छै चाउर केना टूटे, से बात सब अपने सब देखलियै। ई जो भऽ रहल अपना समाजमे तऽ प्लीज एहन सोच सबके से कनि दूर होइके इएह कार्य, एहि दुआरे तऽ कार्यक्रम रोचक घोचक चलल कि हमर समाज ठीक ट्रैक नीक हुए सकैके छै। एते बातचीत करिते करिते हमरा जाइके समय से बोल जाइ से पहिने एकटा बात कहम, ककरो जे मेल खाए ककरो बुझाइ जे हमरा कहै तऽ नो माइंड के कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। कहैत हम प्रदीप अपने से विदा छी, हस्त गुड बाय।